बाप रे बाप, तते ने ठंडी है, तते ने ठंडी है, कुहासा लागल है जे दूर दूर तक कुछो नहीं देखाई दऽ रहल है। आँय, एना में तऽ जे जेतै भुतलाइए जेतै, झाड़ झपटा फिरे ला जेतै। केना केना कऽ के भागली हन, हाथ खराब भऽ जाय ठंडी से। कहाँ गेलियै ये, कहाँ गेलियै? की भेल ये? पहिले हल्ला करैत रहै छी अहाँ, चारि गाँव के लोक के जनबैत रहै छी। आइ अखन तक घर में सुतले छियै। तऽ की करियै ठंडा में, कथी करियै उठि कऽ, कतऽ जइयै? खाना पीना नहीं बनतै, चूल्ही आर ओनाहिते बनल है। बनतै के ने बेरो बसिए। बिहान होतै तब ने, ठंडा है तब कनि ओहो धोए दै छै, धूप उप निकले दै छै। काली बाबू आयल? बाबू कहाँ से? ये 3 बजे भोरे उठले झाड़ा फिरे ला, से नहीं आयल हन बुढ़बा? बुढ़बा झाड़ा फिरला तऽ उ तऽ निकलै छै 3-4 बजे, तऽ होतै ने कतौ घुरा उरा होतै, केकरो तपैत होतै कहीं। कतऽ जेतै घोड़ा उड़ा तपे ला? हैं? तऽ कहाँ चलि गेलै हम तऽ बुढ़बा? उधरे से एलियै हन, तऽ कहाँ देखलियै हन? तऽ बुढ़बा कहाँ एते बजे तऽ चलि अबै छलै, तऽ रहै छलै कते चारि टाइम पाँच भऽ गेलै, बजे। 3 बजे निकलले तऽ 10-11 बज रहल, एखन तक नहि एलै हन। हैं? देखले ने, नहीं देखले केकरो घुरा रहल ना तऽ बैठल की? बुझी ठंडा के मौसम है, बुढ़वा कतौ भुतला नहीं जाए, ठंडा उंडा न मारि दे ओकरा, पाला उला न मारि दे। हैं? उहे तऽ कहै छै कि अभी ठंडा के मौसम बच कर रहतै ने तऽ एगो काम जिंदगी में भर के लगा चेकी देतै। चढ़ जेतै बुढ़वा के कुछ होते तऽ कहते बेटा पुतहु के अच्छे रहते हुए आ बुढ़वा ठंडी में कतऽ गेलै नहीं गेलै नहीं से नहीं जाए। चलू ने खोजै छी तऽ कतऽ चल गेलै। तऽ देखै छै टोल कतऽ पड़ोस। रहि गेलै देखी। बाप रे बाप, कहीं कुछो भऽ गेलै बुढ़वा के तऽ। मसुरी में तऽ छाउर छीट देलियै आ देखियौ ई खेसारी तऽ लगै छै जेनाकि कोई बकरी आ चरा लेलकै हन। आ देखियौ कते के गरिएबै? हैं, गाड़ी देते तऽ हमर तऽ जुआन एहिमे थाकि देखियौ जायत। जे ई सरसो सब जे बाग केलियै हन, ई सब तोड़नी देखै छियै, आ सब जे आ देखियौ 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 बकरी के देखियौ खुआ देने, देखै छियै, खुआ देने बकरी से। ई बकरी से खिया देलकै हन कि साग तोड़ देलकै हन। एक रत्ती ने लाज शरम होइ छै जनमल बा डाही सबके जे कतेक कठिन अहाँ से तऽ कतेक अबै नहि छियै। आँय? हैं, भोरे भोरे आइयो आ 10 गो गरियैयो आ 20 टोला पर चलि जाओ आ गरियाओ खड़ा होके। कते गरियाइयो खाय यौ? लगतै तब नहि एतै कोइ। घर में हम काम करिए कि अहाँ? अहाँ तऽ रहै छियै दूरा बाप दर्जा रे बाप, भेल छै। सौंसे नुकसान कऽ देलक हन खेत के। देखा तऽ, बाप रे बाप, सब बकरी के चरा देलक हन। रे तोरा बकरी के हैदा में हम दऽ दियौ। बकरी पोसने छै हमरे सबके नुकसान करै ला। हाँ, देखा तऽ। दाइ गे दाइ, बाप केना रे के जे छै बाप। से रखने छै सबटा अथी। की भेल? यौ। हाँ। हे देखियौ, हे बे यौ, हे ओहि खेत के आड़ि पर देखियौ यौ, एगो लगै छै के कहाँ जे छै से पड़ल छै यौ। हाँ ये। आँय? है ये। ई एते थर भोरे थर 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 कांपे है ये। ये चलू ने देखिए ये के चल के छियै देखिए के की है। चलियौ ने हे, ये चल, गे चल, चल, दाइ चल। गे दाइ, चल, बाप रे, चल, के ये। छियै ये? गे माय गे माय, ई के छियै थरथराइ छै? लोटा आर छै एतऽ रखल। के छियै? हमरा पूरा ये कोई झाड़ा फिरै लाइ लेल के छथिन? माय के ई ढोरबा कक्का छथिन। गे माय, मंगला के बाबू। ई तऽ मंगला बौआ के बाबू छियै। कक्का। काका देखियौ, घर में शौचालय छै से बेटा पुतोह घर में झाड़ा फिरतै बूढ़ सूढ़ के? ई आ बुढ़वा ठंडा चलि मे आयल तऽ अपने से आ ई नहि बुझे कि ठंडा के समय है, ठंडी मार दे से ना। देखी बुढ़वा के बुझा या लखना। कोई छियै यौ? यौ आवाज जाइयो यौ। ए, यौ। पकड़ू पकड़ू जल्दी बुढ़वा के पकड़ू। यौ हेत हमरा सँ? केना तो केना तो चलो, केकरा बुलेबै यहाँ पर? गे बजनै है, मुँह आर सब ऐठा गेलै यौ। आँय? हो। आँय? बेटा पुतोह घर में जे छै शौचालय में झाड़ा फिरतै आ बाप के जे छै से भेजलकै हन एतऽ के। देखियौ तऽ एको दिन लाज शरम होइ छै? आँय, केहन छै का बेटा पुतोह तऽ पुतोह आ बेटो केहन भऽ गेलै? किया एक आबै रत्ती है नहि से समझै नहि छै। जान। घर में रहबाक चाही, ओना के कहै छियै बड़ बुजुर्ग के घर में रहै ला, से नहि बुझैत रहै ई अखन सब बुढ़वा ओढ़ना सब। बिछौना में के रखते रहे, घूरा लगा के बुढ़वा के रखते रहे, सेक साक देते रहे आ से देखो तऽ अखन नीको आदमी के लगै छै जाड़ से ऐठ दै छै दे आ आ से जुआन के तऽ बर्दाश्त नहि होइ छै, बूढ़ सूढ़ के एते ठंडी पाला बर्दाश्त हेतै? अच्छा हो बाबू, हो बाबू, ई पता नहि बुढ़वा कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जान। आँय, कहैत रहै छै, मना करैत रहै छै कि ओते भोरे उठि कऽ नहि जा निकास बारी करै लए, आ से 3 बजे भोरे बुढ़वा उठि कऽ गेलै झाड़ा फिरे आ कतौ था पता नहि है। सबसे पूरा खेती पथारी गाछी बिरछी खोजि के लिए हन, कतौ था पता नहीं है। आखिर बुढ़वा गेलै तऽ गेलै कतऽ से नहि जान। आँय, हमरा टेंशन भऽ रहल है, चिंता भऽ रहल है जे कहीं बुढ़वा के कुछो भऽ जेतै तऽ केना हम गाँव समाजमे मुँह देखेबै? सब गाँव समाजके लोक सब कहतै बुढ़वा के जानि बुझि के मारि देलकै हन। आँय, देखै छियै नि जाकऽ देखै छियै। बाबू चाहो, बाबू छियै यौ, यो बाबूजी, पता नहीं कतऽ चलि गेलै, कतऽ नहि, हम कतऽ खोजियै। बाबूजी छथिन यो? बाबूजी, देखिए तऽ गे दैया, एते धुनी एते कुहासा है, मिलबो नहीं कर रहल छथिन, कतऽ चलि गेलै? बाबू छियै यौ, यौ बाबूजी। केकरो कोई नहीं छै, एते ठंडा एते कुहासा एते धुनी में। आ बेरी बेरी कहते छै बुढ़वा के कि बाथरूम में चल जाथिन, बाथरूम में चल जाथिन, लेकिन ई समझबे नहीं करैत रहे छै कि नहीं सब दिन हम खेती में चल गेली त बाथरूम हमरा नहीं मन करैया। आ देखियौ हम कतऽ जइयै खोजे। बाबूजी, बाबूजी छियै यौ, यौ बाबूजी यौ, ये नहीं भेटल ये, कतऽ चलि गेलै कतऽ नहीं, हम कतऽ खोजियै आब? नहीं भेटलै। चलो ना गाँव में होते कहीं गेल केकरो घूरा उरा तऽ पैतो देखी की चलते टोला पड़ोस में बुझियौ। खोजबै। सबसे खोजलियै कतौ नहि बुढ़वा भेटलै, कतऽ चलि गेलै? चल ना गाँव में पूछबै केकरो केकरो से। आ बुझ- पूरा वन बात सब तर तऽ खोजिए लेले, कतौ नहीं पता लगै छै, तऽ कहीं गाँव में होते केकरो तऽ बैसल कहीं। चलू तऽ गाँव में देखै छियै, चाहे घर चलू। पर कहीं पहुँच गेल होतै। ठीक छै, चलू चलू देखै छियै आउ। दाय गे दाय, आँय केहन छै हिनकर बेटा पुतहु से नहि जानि, एना छोड़ते हमरा आरके सास ससुर नहि छै, आँय घर से नहि निकलऽ दै छियै। एतऽ तक पेशाबो लगै छै तऽ मटकुरी रखने छियै आ मटकुरी मे कऽ करबै छियै जे ठंडा हेलो लागि। भैया, कहाँ छियै ये? ओ बंगाल ये कनिया कहाँ गेलै सब घर? ओतऽ तऽ अंगना घर में कोई हेबे नहीं है कर। अब बुढ़वा के ओनाहिते छोड़ देने छलै। आँय देखै छियै मुँह आर सबटा घूमल जाइ छै। चौकी पर बैठाओ, चौकी पर बैठाओ। देखियौ तऽ। चौकी पर बैठाओ। ऊपर ठीक से चढ़थिन ऊपर, ठीक से चढ़थिन। कतऽ है कर? आइ घर में हेतै सुतल छै ने, अपने दुनू प्राणी गुमदी मारि कऽ छै कहाँ है? आ बुढ़वा के घर जे तऽ छै खुलले है कर। घर में है घर में कहाँ? छै। एहि घर में देखिए कतऽ जाम हो गे मैया, गे मैया, ई दुनू प्राणी कतऽ घुमाइ करै छै आ केना के छै बुढ़वा के ठंडी लागि गेलै। है लऽ चलू, लऽ चलू कनि ओहि बाड़ी तरफ। अरे, नहि हेतै तऽ कनि नहीं बुढ़वा के सुताओ। घूरा आर करा कऽ कनि एकरा जे सेकुरे सुतेला से आओर ठंडी कतऽ मारि घूरा रहल करबै? छै। अपन घर जे जाके घूरा करबै। चलू ओए। ने ओतऽ हेतै लार पुआर सब रहै छै, ओतऽ आगि लगा देबै। चलू आउ। गे माय, गे माय। देखियौ तऽ बैठथिन ने काका, पकड़ कऽ बैठे ने, पकड़ कऽ एहि प्रिया पर, प्रिया पर, प्रिया पर ठीक से, ठीक से बैठ जा। देखियौ भेलै ने। अरे बुढ़वा के होश नहीं है, बुढ़वा के तेल उल मालिश कर दे गरम कऽ के, ठंडी वंडी लागल है बुढ़वा के। ओ कतऽ चलि गेलै? हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबै है। आँय? झगड़ो लड़ाई नहीं करै छै, कतऽ की कहीं भागि गेलै। ओहे ना गाँव घर के लोग सब कहतै जे मारि के भगा देलकै। कहाँ है बाबू? ओ बाबू घर में तब न रहते, घर में कतऽ से आयत? ओ ओ चल। कतऽ छह तू सब? बस खा। दाय गे दाय। जा, जा, जा। आदमी ओए, छलै हँ। आराम आइ, से आइ, आराम से धर आइ कर केहन दो। छियै अहाँ? की भेल हमरा बाबू के? माय मरि बाबू? गेला, बाप जे मरि जा तब की लेबै? बाप के छोड़ हे दै छियै। बाबू। बुढ़वा के ठंडी लग गेलै। ठंडी लागि गेलै? हाँ। बाप रे बाप। अरे एना के मना करे छलियै कि बाबू हो ठंडा में नहीं जा बाहर झाड़ा फिरे ला, आ 3 बजे भोरे उठ जाय है झाड़ा फिरे। खेत में छलै बेहोश पड़ल, हम दुनू तेल प्राणी लिअ, आबै तेल छलै लिअ, देखलियै। तेल बुझियौ, खतम कर बुझियौ। कहै छलै हिनका कि बाथरूम में चल, तऽ नहीं हम सब दिन से खेती में बन बाद में चल। ए, तेल लगा, तेल लगा बुढ़वा के। टॉयलेट तेल हमरा लगा, छै तेल बगल में। तेल लगा। आ टॉयलेट छोड़ि कऽ तब जे है बुढ़वा एकदम। ये दिन ए, उ तऽ मौसरी में गेलै रहै, छाउर फेकै ला, तब ओहि चौरी में छलै एकदम दाँत खिसैर कऽ पड़ल। बुझियौ तऽ। आँय? एनाहिते में मरि जेतै तऽ की कहतै गाँव समाज के लोक सब जे बेटा पुतोह मारि देलकै बुढ़वा के। अरे पूरा देह ठंडा भऽ गेलै। टॉयलेट जाके कंपाउंडर लगा के सुइया दिलवा दहक ना। हाँ। सेक दै छै, ठीक भऽ जेतै। अहाँ सब तऽ अरे खरीदबै, सेके जे सुइया ठंडा पड़त। लागल छै। पैसा देबै अहाँ सब। है, केना ई बजै छै? बड़ा पैसा के चिन्नी औरत है अरे गली। शांत रहू। बेटी के फोन केले, बेटियो आबिते होतै बुझलियै। तैयारी तऽ हम कहलियै बौरा गेलै हन आ तब बौरा के तब अहाँ सबके घर में या सुतल दुनू प्राणी घर में झाड़ा फिरै छै, बुढ़वा के भेज दै छै चौरी के बाद बोन झाड़ा फिरै ये देखियो बुढ़वा कोई हमरा शौचालय में हगेबे नहीं करे है, हमरा बाहर की आदत है, खुले आसमान के नीचे हम झाड़ा अरे फिरब। पुरना आदमी है ना, पुरना सोच के आ जाए तो लोग सब पुरना है। सोच रहतै तऽ एना में तऽ एक दिना बुढ़वा कठैर के कतौ मरि जेतै। आइ ओ तऽ गेलियै तऽ नहि देखलियै, नहि तऽ किया देखतियै मरतै? रहै। बाबू हो बाबू, भौजी ये भौजी, घर में कोई नहीं है, कतऽ गेल? बाबू बाप रे बाप। गे टुनिया, गे टुनिया, गे बुढ़वा मरते मरते बचल उहान कन बुढ़वा गे। के सेक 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 एना सेक के मना करे छियै जे भोरे उठि के झाड़ा फिरे नहीं जाओ, आ से का दुनू परती में रहे पड़ल खेत में। ओहि चौरी में, ओहि जे हमरा आर गोट मसूरी सब खेसारी सब तऽ- आब कने छै ओहि खेत में रहे। चल चल ना। धिया पुता सब बौरे धो दे घर पर ठंडी में। धिया पुता के सेवा कऽ दिअ ने। अब धो देलियै, आब बाप के सेवा कर। बेटी के टुनिया बेटी उठा। होश कर, होश कर, होश कर, होश कर, होश कर, होश कर। एक तापा अपने से एक तापा। धंधा दियौ, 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 धंधा करू, धंधा करू। बाप रे बाप गे, मारे मारे सब बचि गेलियै। मरे मरे से बचि गेलियै। फूक मन सुखा, फूक। बाथरूम में हमरा दिशा नहीं होय है, तें दुआरे खेत तरफ चलि गेलियै आ तेहन नहि पाला मारलक कि बुझियौ तऽ चारो नाल चित भऽ गेलियै। तऽ किया गेलो रहि जैतो। उहे ना। सोचता कि हम जाके बाहरे में शौच करब, शौचालय में नहीं करब। है कई दिन गेले बाथरूम तऽ ऊपरे में बैठ जाइ छै। अच्छा की हेतै तऽ अहाँ पानि बाल्टी लऽ कऽ ढारि देबै। हाँ, बेटी पुतोह होए कथी लए? हमरा जे दूटा गरम सुइया दिया दिया गरम कि हम टनमना जाय, हम टनमना जाय। ठीक है, चल। तऽ भैया पहिले गरमा ला, तकर बाद जे हेलो चल डॉक्टर चल। के बोला दियो, फोन कर दियो, डॉक्टर एते तऽ अपन। चल, पहिले गरमा ला ना। गरमा देह हाथ दै छी। गरमा गरम भऽ जेतै, तकर बाद जे ये कत हमर पूरा करे नहीं जाइ छी रह दियो, बुढ़वा गरमा गेल होतै। हाय जाउ ने, अहाँ तऽ पूरे लऽ जाइ छै, अथी छै। धऽ ली, लऽ चल, लऽ चल, कंपाउंडर से सुइया दिया दै छी। ए, तू तो घर में ए, जाओ घर जाओ बच्चा लग। ठीक छै, जाउ लऽ जाउ। चल। सुइया दिया देबै, हम जाइ छी। हाँ हाँ हाँ। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? का की टुकुर टुकुर तकै छी? आँय, जाड़ से बचि कऽ रहू, ठंडा से बचि कऽ रहू। ई नहि कि बूढ़ पुरान भऽ कऽ बेफर्दामे जा कऽ दिशा फिरब आ ठंडामे निकलब। देखलियै? आँय, घर छोड़ि गेलियै बाहरामे झाड़ा फिरै लए आ ताहि दुआरे ठंडा मारि देलकै हमरा, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी, ठंडासँ बचि कऽ रहू। माघ कटि जायत तऽ बुझियौ अहाँ अमर भऽ गेलहुँ, अमर भऽ गेलै, बुझलियै? चलू, आइ सम्हारि कऽ रहू। चल चल, सुइया दिया दै छियै। चल।